ओ हमरा ससुर में बड़ा मानदान होइया, हमरा ससुर में बड़ा मानदान होइया। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर, मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल पान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। पाहुन। हाँ मम्मी। नाश्ता कर लेथिन। कते नाश्ता हमरा करबे छथिन आँय, भोर से लऽ के अखन तक एकदम ई रे ऊ रे चाय रे बिस्कुट रे दही रे दूध रे ई सब पिए नहि जाइ छथिन। पाहुन। आ फेर आबे देखियौ अखन की। बड़ी बनेलियै हन, देखै छियै कते छोट छोट, तऽ हम कहलियै जे पाहुन के नीक लागैत हेतनि ताहि दुआरे, एहि लए कोइ ने पेट नहि गरम हेतै। माय हिनका तऽ पता है ने हम लीवर के कमजोर आदमी छी आ हमरा कखनो पेट ठीक नहि रहैया, आ खुचुर खुचुर अहाँ खिए नहि जाइ छी। किया तऽ कोइ दिक्कत छै हिनका की? नहि कोनो दिक्कत नहि, लेकिन अहाँके तऽ पता छल ने एते खेनाइ जरूरी छलै खुचुर खुचुर। कोइ बात नहि पाहुन। की? जते हिनका हम खिबै छियनि आ मानदान करै छियनि, अहिना हमरा बेटियो के जे छै से मानदान में कमी नहि करथिन। आहा एहि सबके तऽ बाते छोड़ि दियौ, अहाँ अपना बेटिए से पूछि लेबै फोन कऽ के से की केना हो, दुखो तकलीफ हो, मेहमान माने हो कि नहि माने हो से पूछि लेथिन। हाँ से बुझलियै? तऽ हमर बेटी कहै छै जे हमरा बड्ड मानैया, हमरा सासुरमे जे छै से कोइ कमी नहि होइया, सब मानदान करैया। तऽ माय। हाँ बोलथिन ने। कहलियनि कि ओ शौचालय जे बनेने छलखिन, ओहिके जे पाइप नहि खराब भऽ गेल छलै, हाँ हाँ तऽ कहलियै ओ ठीक है कि नहि? की कहूँ पाहुन, ओ पाइप जे खराब भऽ गेलै आ कहलियै जे मिस्त्री के जे लऽ कऽ आबै लए, से आइ काल्हि आइ काल्हि करै छथिन, कहाँ लऽ कऽ एलियनि जे ओकरा ठीक करतै। ओ नहि ठीक भेलै? नहि। उएह हम पूछे ला चाहलियै। पाहुन। हाँ। खैबो करथिन ने? खाइ तऽ छियै। हिनका कोनो जरूरी छनि की? नहि नहि जरूरी तऽ कोनो नहि छलखिन, बुझलियै? ओ एगो बात छलै, जरूरी कखनो पड़िए जेतै ओहिके, बुझलियै? जे बकरी जे भोर से खेतै लुबुर लुबुर ओकरा तऽ झाड़ा लगबे करतै ने। अच्छा तऽ हिनका जरूरी पड़तै ने तऽ अपना बगलमे बाड़ी छै ओहीमे चलि जेथिन। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है माय। ठीक छै खाथिन। हाँ। ले माय। हाँ। आर कोनो जरूरी हेतनि तऽ कहथिन, हमरा चूल्ही जरिते छै, हम जाइ छी। अच्छा जाओ जाओ जाओ। गेलै कि नहि गेलै बुढ़िया देख लिए कनि। चलि गेलै चलि गेलै, बाप रे बड़ जोर। आब केने जाउ, जाले जायब बाड़ी ताले तऽ हमरा भऽ जायत आ लोको देखत तऽ दुसबे करत बाड़ी झाड़ीमे। एना करै छी, कोनो उपाय सोचै छी, कुछ तऽ नहि मिलै है। बाप रे बाप रे बा, हाँ एगो चीज मिलल तऽ एना करै छी, इएह डोल फिर लै छी झाड़ा आ तकर बाद हम अपन राखि देबै। जा पाहुन कतऽ चलि गेलखिन? एते सुन्दर से बड़ी बना कऽ देलियै खा लेथिन, ओ शायद बाड़ी चलि गेलखिन हन। कोइ बात नहि, अयथिन तऽ राखि दै लए जाइ छियै, अयथिन तऽ खा लेथिन। बाप रे बाप, आइ तऽ बुढ़िया जाइ नहि जेतै, जल्दी जल्दी कर। बाप रे बाप, जा पंछुआ कतऽ करिए, कोनो चीज तऽ नहि है एतऽ। पानिओ लऽ के बुढ़िया भागि गेलै। आब एकरा एना करै छी, झाँपि के कतहु घुसिया दै छियै, नहि तऽ कोइ देख लेतै तऽ फेर बेजती वाला बात भऽ जायत हमरा। एकरा छोड़ि दै छी। एना करै छी, घरसँ निकलि कऽ हम दोसर घर चलि जाइ छी, नहि तऽ बुढ़िया देख लेलकै तऽ कहतै नमहनमाके ई काज है कनि करनाइ। शोर भऽ जायत पूरा गाँवमे, बेजतियो भऽ जायत। हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए। झाड़ा फिरैले नबका बाल्टीन कोनामे परदान होइए। चल चल चल, धीरे धीरे चल। आइ काल्हि पता हो? हाँ। बड़का बिल्डिंग वाला में खाली मालदार पार्टी सब रहे है आ उहे में पैसा सब रखने रहे है। आ झोपड़पट्टी में जे जेबे, हाँ। देखो झाड़ा कला हरिया पाती मिलतो, आरो किछु न भेट सकै छौ। हाँ, आ यहाँ पर जे है मोटका मोटका कथी? गड्डी। खाली पैसा। हाँ। बाप रे बाप, आइ पता हो अपना सब माले माल भजे भी एते बड़का हवेली में जाए हम सब डाका मारबै, लाखपति करोड़पति बन जेबै। सुन ना। हाँ। करोड़पति बनबै से बनबै, हम दुनू जे चोरा के बियाह करबै भाग के तो बाप रे हुलु लुलु चलो हनीमून मनाबो, पाई रहते तब ना। हाँ हाँ। चल। गे। हाँ। लेकिन ओ फूस वाला घर में तऽ मटकूरी सब रहै छलै, सिक्का सब, लेकिन एहि घर में तऽ नहि मटकूरी देखा रहल है नहि सिक्का, गोदरेजो आर नहि, अलमारियो आर नहि देखै छियै। पाइ कहाँ रखने होतै गे? हैं? पाई? हाँ। देखऽ पड़तौ। खोजे पड़तौ। खोज। भेटलौ? आँय? भेटलौ? कहाँ कुछो देखै छियै कि? आय ले। गे गे गे। हाँ। गे, हमरा बुझायो की ए रे रे, पेटी बक्सा में नहीं लेने होता। हाँ। बड़ा तेज होइ छै बिल्डिंग वाला सब। सही बात, उ सब दिमाग ज्यादे लगे तो हाँ। जे कोनी अथी में रखब अलमारी सब में त पाई निकल जाय है, निकल जाय। चोर सब बुझ जाय है। हाँ। तें दुआरे दीवार में रखतो। हमरा बुझे ई डिब्बा में रख के आ केमारी के ओत में रखने छौ। हाँ, यही लुका में के। सुन ना। हाँ। खोल खा लेता नहीं कर ना। फालतू के टाइम वेस्ट करबे। बाहर अपना सब जाब ना। लऽ के चल। लऽ के चल त दुनू गोटा, लेकिन आधा आधा लेबो। हम तोरा से प्यार करै छी, तोरा विश्वास नहीं होइ छौ हमरा? हाँ, त से है। मंगला देख ले। बाप रे बाप, भारी छौ। आइ दुनू आदमी माले माल भऽ जेबै। हमरा बुझाय कि सबटा गहना जेवर आ रुपया पैसा सब ये डिब्बा में रखनी है। आब तो हमें ना चलबो। आइ अपना सब करोड़पति लाखपति। अब बड़ी धूमधाम से हम दोनों ब्याह करबो। चल चल, अरे कोना, लेकिन लेकिन बुढ़िया कहूँ देख ने लो। सुन ना। हाँ। एकरा हम एहि तर में चोरा ले छी की? हाँ, धर। चल, आराम आराम से गेट खोल, तू गेट खोल, हम पीछे छी, तू आगे आगे। सुने ना। हाँ। तू आगा रह ना, हम तोर नहीं गई, हमरा पास तो सामान है ना। हाँ। पाई कौड़ी है, तू पकड़े भी तो हम लोग क्या तो निकालिए ना एमे से। ना। चोरा हम के। नहीं निकालबो। खो तो हमर शपथ। तोहर की जागो छौ से हम एगो चवन्नी ने छुबो डिब्बा में से पाई। से तो हमर तोरा पर विश्वास हाँ, है। देख के आराम से। हाँ। खाली कोई देखो ना, तोरा पकड़ियो लेतो तो हम नुका जेबो इधर कोना में, तू पकड़ा जेबी, हम लके माल लुके। तू हमरा पकड़ाबो में लागल छै। नहीं, तू आगे आगे चल ना, हम हाँ। पैसा कौड़ी के बात है ना, जेवर जेवरात के बात है। चुप। बाप रे बाप, हके में गेली गे। बाप रे। नीचे का दाग। बाप रे, लाल मुन्ना वाला डिब्बा त लाले लाल कऽ देलकै हमरा। सुन ना। हाँ। एहि बेर जे है हाँ। ई में से जते रुपया होते है गहना जेवर सब, हाँ। तऽ हम जूता खरीदबै। हमरा लग धर ना। टी शर्ट खरीदबै। हाँ। जीन्स खरीदबै, चश्मा खरीदबै, टोपी खरीदबै, एगो ब्रेसलेट हाथ में लगा लेबै। हाँ। हाँ, रंग बिरंग के चीज सब, एगो गर्दन में के चैन खरीद लेबै, बनवा लेबै। हम तऽ एहन एहन चीज, एहन एहन चीज किनबै जे तू सोचियो नहि सकै छै। तू कथी सब ड्रेस किनबी? हाँ। ड्रेस तऽ एतबा टा के चीन पहिनले आ एतबा एतबा टा टा ड्रेस बा हीरोइन सब जे पहिने छै हाँ हाँ तेहन तेहन ड्रेस लऽ लेबै 10-12 गो। हँ आ तकरा बाद जुत्ती लऽ लेबै, सैंडल लऽ लेबै आ गहना गुड़िया। एते पाइ रखबै कतऽ? कतऽ रखबै सब पैसा कौड़ी? हम सब ऐसे मजबै। कोनो देखै छौ नहि ने? नहि ना, कोइ नहि। ये निकेत झपले रही ना। हाँ, हम सब कते भाग के नीक लोग छी की मंगला रे। लोक भैरो दिन मेहनत करे तऽ एते रुपैआ पैसा नहि जे अबै है जीवन कमाइ। भर मेहनत तऽ करतै तहन तऽ तैयो नहि। पेबे नहि करतै। आ हमरा सबके तऽ एक सेकेंड मे माले माल भऽ गेलियै ने। राम राम जपना पराया माल अपना, राम राम जपना पराया माल अपना। बाप रे बाप, लेकिन आखिर में अपन सबके नसीब टांग उठाइए देलकै की आँय? कहने भगवान जब भी दे है तो छप्पर फाड़ के दे। एतेक बड़ के लॉटरी ककरो लाग सकै छै? आक्रमण! खड़ा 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 खड़ा! आँय? ए छोटा साहब, ओकरा सबके की बुझा रहलहुँ हन कि पुलिस गस्ती में नहीं घूमै है? सुन ना। हाँ। भगिए तो डिब्बा के नहीं छोड़िए। ए फुदुर फुदुर कहल जा ना। ना, किछ नहीं दारोगा जी। अखनी इलेक्शन के टाइम चल रहलै हन। सरकार के कहनाम है, चुनाव आयोग के कहनाम है कि गली गली, गाछी बिरछी, खत्ता खुत्ती, जहाँ जहाँ आदमी का गमन रहता है तहाँ तहाँ घूम के गश्ती दो। देखिए, आ तू सब के बुझला दरोगा कि जी, पुलिस नहीं देखा? हम सब कुछो नहीं करे छलियै, हम सब कहाँ कुछो करे तऽ हम छलियै? सब इम्हर की करै छी जे अहाँ की सब करै चढ़ै लागै हम रहियै तऽ डंटा भाजऽ लेल? की करै छियै? दुख सुख बतियाइ छियै तऽ आ ई बैस। लुंगी में की घुसियने छै रे? कुछो नहीं है, कुछो नहीं है, डब्बा है कने गो। डब्बा है? हाँ। मंगला। हाँ। किछो से किछु भऽ जतौ, ई डिब्बा नहि छोड़िहे तो। ना। है ए, की फुल फुल बतियाइ छै? किछु कुछो नहि। नहीं। किछु दवा नहि। देखा, दवा निकाल में हाथ। दवा नहीं, निकालू। कुछो है। दवा अरे, निकालू। रुको, रुको। जाय दे ना। दवा दवा निकालू। निकाल में हाथ। कुछो नहीं है। आ, किछु नहि छै एहिमे। आज दवा काल निकालू के- ना। अरे, किछु नहि छै। ए रुको रुको अभी। हमरा बुझाय सब मेहनत पर पानी फेर जेतौ। सुन ना। हाँ। पूछतो की छै एहिमे तऽ की कहबै? की हम जवाब देबै? ए निकाल, निकाल में हाथ। कथी के नाम कहबै तऽ चलि जेतै? आँय? कथी के नाम कहबै तऽ चलि जेतै? कहबै कि सनेस है। ए जल्दी निकाल। सनेस हम घर से लऽ जाइ छलियै कने। कहि ने दीदी कतऽ गेल रहलियै भेट। हाँ हाँ हाँ। जल्दी निकाल बा, नहीं दरोगा निकाल। जी। दरोगा जी। एहिमे नहीं कुछो है कने। आइ काल जे चोर बहुत बड़ा जासूस होय है। दरोगा जी, ओ सुनू। जे है डिब्बा में, झोरा में, कुछो में जे है चास हफीम गांजा भर के लऽ जा सकै है। उ हम बुझै छी। दादा। उ हम बुझै छी, लेकिन दरोगा जी, एहन छी कि हमसब बहिन से भेट गेल छलियै, ओकरा दीदी से। हाँ। बहिन से भेंट करो, चाहे चाची से भेंट करो, चाहे काकी से भेंट करो, चाहे मामी से भेंट ना करो। तऽ सुनू ने, पहिले पहिले पूरा बात सुनबे नहि केलियै अहाँ, मच्छर जकाँ हाँ, मिलाए कहू। लगलियै। कहू। तऽ ई डिब्बा में ना हमरा घर के लेल सनेस देने सनेस छी। देलकै हन। दीदी हमार सनेस हमर बहिन देने छी, कहलकै कि घरे जाके माय के दऽ दियै। हाँ। सनेसे है तो हम ओकरा देखेगा। रख रख तो बाहर निकाल लुंगी सब बाहर। ललिया गे, ई डिब्बा अगर लेतै ना, जब तक खोलतौ तब तक अपना से भागि जाब। ना तऽ देखते एहिमे पाइ छै। पाइ कौड़ी है तऽ पाइयो धरा लऽ जाब। लेतौ। आधा जेलो चलि जाब। जेलो चलि। है सर यौ। के भाग जेतै रे? ऐ के भाग जेतै? नहीं कोई दरोगा जी। दरोगा एहिमे जी, कोनो जिंदा हम चीज है सब जे भागि हम जेतै? सब गप किछु आओर करै छी, अहाँ टुक टुक बजने छी, तऽ हमसब कोनो चोर छी? हाँ? देखाउ ना तऽ, देखाउ ना, चोर नहि छी तऽ। हम सब दौड़े छी तऽ हमरा देखाउ। हमसब कोनो चोर छी जे अहाँ एना बजै छी? बोली भी ना ना। चोर नहीं समझब हमरा सबके, हमसब चोर नहीं छी। डिब्बा की निकाल। मंगल? डिब्बा निकाल महरा। हाँ, चुपचाप रहू ने, निकाल दै छी। सुन ना। बोल ना। रख के आ भाग जइहे। उहे करबो, तूहू लऽ दऽ के भागिहे। रख जल्दी महरा। रुक जाओ, रुक जाओ। चोट्टा साम समझै छै कि चोरबा आँय? ई डिब्बा तऽ जाना पहचाना। ललिया गे। मेहनत पर पानी फिर गेल। हाथ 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 हटाओ, हाथ हटाओ। सुनू ना। ए? सनेस खेबो नहि केलियै बहिन, ओतऽ लैए के जाइ छलियै कि घर ही खेबै, माय देतै तऽ। अब एहिमे सनेस है कि की है, पहिले हम एकरा देखबै तऽ की काज करबै। न, सनेसे छी। हटो हटो कसाई। रुक जाओ। साइड हटो, साइड हटो। गो। ए ए ए ए मारे झाटा झाटा मारे रे। अरे छोटा, इधर आ। सब डिब्बा देखे छलियै। कौन तुमको बहाली कऽ दिया रे? हम बहाली थोड़ी होलियै हन, दौड़े छलै ने तऽ छौड़ा पीछे से ठेल देलकै, ओहिमे घुसि गेलै, नाम लिखा गेलै। ओ खोलता एकरा जल्दी डिब्बा के, आखिर एहि डिब्बा में कौन सनेस है? अरे बा, ई तऽ बुझाइ है कोई खिचड़ी बना कऽ रखने छलै से उठा कऽ लऽ एलै चोरवा सब। हँ सर, सही कहि रहलियै हन। हैं? खैर छोड़, कुछो हो लेकिन अपना सब खा कऽ एकरा खत्म कऽ दे, बुझले? हँ। कियाकि भिनसर ने तब बहु हमर जे नाश्ता बनेलकै नहि, ताहि दुआरे भूखले छी। अरे बाप सर यो कनि हमरो दियौ ने। जीवन में पहले बेर खा रहली हन एहन खिचड़ी। सर कनि हमरो दियौ। ले, तब से खा ले, है ना स्वादगर? बहुत अच्छा है। लेकिन नीमक देनाइ बिसरि गेलै। नीमक नहि रहतै तैयो चले है। चला, पेट भरे से मतलब है की। सर कनि दियौ ने जल्दी। आइ, ले ले ले। सर जल्दी। आरो ले। आहा, सर जल्दी जल्दी और एक बेर। ले। एहन एहन चीज जब मिलैत रहतै तऽ सब दिन खाइत रहब। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।